मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। एकटा जरना काठी नहीं घर अंगना में, सब बरसात में भीज भीज गेले। कहै छी कई दिन से जे गैस चूल्हा लाबि दे, गैस सब लाबि दे, से लाबे नहीं दै है। सब गांव के आधा से बेसी आदमी गैस पर खाना बनबे, हमरे घर में एकटा चूल्ही है जे धुकुम धुका होइत रहै है। आ लेट भेल खाना के तो ए खाना टाइमे पर नहीं दै है, एहने करी भनसो नहीं करी है। धर न मन जर तू तो पानी और उठा देबो। हैं ये अपने ताले नचे हब, रिस नहीं उठा, हम कह देलियो धर को तो जल्दी धर, अपने घूमल घूरित रहतो। बाप रे बाप, ई धुआं धुकुर में तो सांस फूले लगे है, सांस फूले हब बाओ, धरबो न करे। कथी भेल? चल एली घूम कऽ। ए कई गांव में पंचायती भेलै या? ओना केला बजैत रहै छी? माथा नहीं हमरा आरो गरम करू अहाँ। नहीं बढ़िया से बढ़ती तऽ होइत रहती ना, एक घंटा से लागल छै एहिमे हम। मन जरबी हौ हमरा, अइला पलोसी मार। आ भूख लागल है हमरा। भूख लागल तऽ चूल्ही में घुसि जा। एक बेरी जे छै उ एक बेरी कहि दै छै तऽ ओकर घरवाली सीधे कथी कथी बना के धऽ दै छै। तऽ एक बाजी जे ओकर घरवाली जे कहै है, ओकर घरवाला तऽ गैस लाबि देले है ना, तऽ चिकन चिकन चीज बना के गैस लाबि देने, गैस लाबि देने, गैसे के जेना बुझाइ छै नाशा लागि गेल। ओकरो घरवाला के एके बाजी कहलकै अपना घरवाला के, केना गाम वाली के लाबि देलकै। खाना ना बनलिया? बनल रहती तऽ खैती कि ने, ता चिल्ला कथी हम करते जा। एते जोर से भूख लागल छै, भूख से हम छटपटाइ छी। तऽ खर पतार कोचलू? खर पतार कोचलू, खर पतार एते लेट से खाना बनतै? एगो आँच ना पचरी छी एकरा। तऽ लू पजारू, लू पजारू ना। लू पजार न, लू पजार न। एक बेरी ओकर घरवाली कहि दै छै घरवाला तऽ घरवाली जाइ छै पाँचो पकवान धऽ के धऽ दै छै। घरवाला गैस लाबि के धऽ देले है कि ने? अहाँ लेखा तऽ नहि कहै चूल्ही पर खाना। गैसे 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 के एगो नार गाय रहै। तऽ गैसे के नार गाय ने बरसात में गैसे ना का जबे है कि कथी? तो मालूम है केकरा जोरे नहीं के कोन आदमी जे है से फूकिस जे हगल गंडी रहै छै से। तऽ अहाँ चिकन छी नहि छगल गंडा कि ने? चलू फूकू। देखी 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 फूकू ना तऽ कथी दम ना हबै अब। अब हम कहि देली तऽ तू हमरे पर अथी कर कर। फूकू फूक कऽ दू हमरा। ए कादुन हम हकल गंडी छियै। देखी ना तऽ बाउ बाउ आग ने ताक धरा हुर हुर करैत रहू। सा पूरे धुआं बाउ हो करता पड़ी। यही सही बात कहै छी, बड़ भीड़ है आज फूके में। फूकू ना। सारी तऽ बेइज्जती भऽ रहल है एहि मौगी के सामने में, हमरा बुझाइ कोनो उपाय करे पड़तै। ये सुनू ने एगो बात कहै छी। कथी कहू? काल्हि खनी जे खसी रही बेचने से पाइ लाउ तऽ। कैला? जाइ छी गैस लाबे, जाइ छी गैस लैए अबै। देखो यार जे जे देखती से सब गदी के देखी असगरुओ जे है से गैस लाओ, गैस पर घरवाली के कहै छी खाना बनबे के लागी। अपना पर पड़ली तऽ गैस आबती नै? लाउ ने अहू पे आब, अहू अहू के सुख रहत ना। आउ दै छी। लाउ कि गांव के लोग सब याद करती कि असगरुआ जे है से घरवाली के सुख दे। लै ले या लो आ मोल मोलाई का का लेब? ए तऽ हमरा कथी बुझै छियै, जते दाम ओ रखी ना ओकर आधा पर से हम शुरू करबै। हाँ तऽ जाउ आ जल्दी लऽ के आउ, खाना के लेट भेल। हाँ बाप रे बाप। गैस तू आनल? की बुझै छी तो हमर मौगी सब दिन चूल्हे पर खाना बनतै? आय अब गैस पे खाना बना के देतै? कथी बुझै छी आजी कुछ बुझै छी? गैस तऽ आनल, चूल्हा कहाँ आनल? एते बुड़बक बुझै छी? जेहने बुड़बक दोकान वाला है तेहने तू छै। हमरा घर में दू दू गो चूल्हा है, हम तऽ चूल्हा कैला लू गे? देख वएह चूल्हा में भनसा करबह, देख केहन मुरुख छै। ए, तोरा जकाँ बुड़बक छी हम सबसे? अब हमरा मौगी जे है से गैस पे चूल्हा बना के खियातै। आ तोरो खियेतौ ना? एकरा देखऽ पड़तै एक बेर जाकऽ, कहूँ वएह चूल्हामे भनसा करतै तऽ गैस पड़ैक नहि जाय। एक बेर देखऽ पड़तै, जाकऽ देखै छियै हम। कहाँ अभी है? कहलियै ओना कऽ कऽ जल्दिए चलि आबैके लागि, भूख लागि गेल ह। कखन खाना बनतै आब? देखै छियै, अखन तक लए नहि अलै। एकरा तऽ एगो काम करे लागि दै छियै तऽ ई 10 घंटे लगा दैत रहै। कहाँ छियै? चल ए, लऽ कऽ चलि एलियै। हाँ। राखू। कते में देलक? ये? हाँ। 1500 रुपया में। आये, बहुते दाम लऽ लेलक। तब की करबी, जे सुपर दाम से लेते ना। ए, आइए, ये बढ़ती केना कऽ? ए, बड़ी आसानी है। तऽ ई है ना, एकरा जे है से खोल देबै आ सीधे चूल्ही में घुसिया देबै। तऽ खोलबै केना? दबिया है। हसुआ? हाँ, हसुआ से खोलबै। लाओ लाओ जल्दी। कह जी खोलबै केना, सब सीख के अयली। आप देखिए। ए, ई ए, खुलल? हाँ, खुलबे करती की। पकड़ू ना। खुलल कहाँ तऽ? देखली है? खुल गेली। हाँ, एकर अथी से कटा गेलै। आइए, तऽ गैस ले लिया, कोन चूल्ही में करबै? अरे रे बा, अहूँ सेहे बात कहै छियै? कथी? अपना दू दू गो चूल्ही हेबे करै तऽ दोसर चूल्ही लेबै के कोइ? एहि चूल्ही में जे है से भऽ जेतै। बात ठीके कहै छी। ओते ढोआ कथी लए? कैला फंसबै? हाँ। आउ लऽ कऽ आउ। आउ, घुसी आइ, छोड़ के नहीं होते मुँह किने। आइ। ई सब निकाल दे। हाँ, निकालू ने ओ सब। हाँ, भेलै, रह दियौ। आब जे है से सलाई बारू आब। तऽ यही में धरती के नहीं? आइए, बारियौ ना। आई जा। हाँ। लाओ, आइ ओहि कता से ला। ली, बारू। खर धरलू कने? हाँ। खर रहती तऽ जल्दी धरि लेतै। हाँ, बारू। देखिए, अब तुरंते कट के देर में जे है से खाना बन जती आब। हाँ, आब जल्दी जल्दी। हाँ, दुनू कह के तुरंते बन जाए से सब चीज भऽ जेतै। बारू। रुको, खर में पहले धरबा दो। हाँ, अब धुआं धुकुर के टेंशन दूर भऽ जाए। आब न बुधियारी के काम के लिए यहाँ मर्दावा वाला काम। हाँ, तो एते दिन से जाए से हम वास्ते में दिमाग न रही लगबे। कहाँ धलकी? नहीं धलके। अरे, वही धके लगाओ ना, मालूम है? आय? एक ई कहा दुनी जे एक बेरी जे लगाबी तऽ 3-3 महीना देखले रहै छै। 3 महीना? 3 महीना नहीं सठी छै। देखलिए, जरना से ज्यादा काम ई करी। बड़ बचत भेलै कि। मुझाइए चाहिए। बाड़ी में बढ़िया से हाँ, लियो अब लियो। इहाँ अब जा खरे में कोनो अथी ये ताम झाम। लियो, धरू आप। रुकू न, बढ़िया से धर तऽ दियौ। धऽ लेल के लियो ना। एहिमे कनि के एक बेर सटा के दबर लागि जाइ छै। ए। हे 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 हे। हे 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 हे। केना आदमी जाए? हे, चूल्ही में पानी है, चल के चूल्ही में पानी के उछल दे तू के। बा, मुरुख वाला काम करै छी। बाप रे बा, आगि लागि जेतौ, मरि जेती सब दुनू टा मिल के। मरि जितियै। अगो डाह बा। देखै छियै आँय? जा जा गे। डाल डाल। आइ आइ जे हम गैस चूल्हा होइ छै, चूल्हा। अच्छा। चूल्हा तू पर रहू बनबै चूल्हा छै। गई दा होइ छौ। जाय गैस किन के लेली त पर गैस पर खाना बनाबै आ छै। केना सौंसे अथी पानि ढार देलका, बरबो नहि करतै। चुप, लबर लबर बंद कर। ओहिमे चूल्हा आबै छै। अखन तऽ दुनू टा मरि जेतै झरकि के। आँय? ओ जाके की कहै छै, हम पानि देलियौ तब ने भागली। ओहिमे दोसर चूल्हा आबै छै? हाँ, चूल्हा आबै छै, पाइप आबै छै, लाइटर आबै छै। ओकर? तब खाना बनै छै, हाँ। आइये, ओते ओना मे दुनू टा मरि जेती। तोरा आरके जान हम बचा देलियौ। अप्पा, ओहिमे दोसर चूल्हा रहै छै? हाँ। दोसर लाइटर रहै छै? चूल्हा, दूगो चूल्हा रहै छै। ओहिमे पाइप आबै छै, पाइप जोड़ के तब खाना बनै छै। आ ओहि चूल्हा मे गेली तऽ तोरा दुनू टा झरकि के मरि बाप जेतौ। आइये, अहाँके दोकान वाला नहि कहलक? ये दोकान वाला कहैत रहली है तऽ हम कहली, हे मर्दे, हम पागल छियै आ तू पागल छ जे हमरा घर में चूल्हा हेबे करे, हम जे है से तोरा लग चूल्हा में पैसा अहाँ फसाओ। तऽ ऊपरे ऊपरे लोक अलग छी, पहिले देखती केहन चूल्हा तऽ होइत। हम की जाने बाप गेली। जिंदगी में देखना रहतियै तब ने। देखना तऽ रहै नहि आ ओहि चूल्हा में गेलै आइ खजा तऽ- रहै। अखन तऽ दुनू टा मरतियै झरकि के। एके सिरहाने ई गाँव के दुनू लोग प्राणी चलि फँसतियै। जैते। हाँ हे, भने बुआ चलि एलै सही टाइम पर, भने हमरा हम दुनू के अहाँ दुनू टा हमरे से हे लड़ै हे। छी। ए, गलती भऽ गेलै जो। की? गलती भऽ गेलै। ठीक, चलू चलू। एना ओकरा ओहिमे करू। से हटबै छी हम। आइ- ओकरा हटाउ आ चूल्हा कीन के आनू आ ओहिमे हाँ। जोड़ू। हम जाइ छियै, साँझ में जाइ छियै आ ओ चूल्हा जे कहल की दोकानदार से चूल्हा कीन के लेबै, वही चूल्हा पर खाना बनायब। आइ गे, तोरा चूल्हा जोड़ल होइ छौ? हाँ, है छै हमरा चूल्हा जोड़ल। हे, हे। घर में तऽ खुद बनै छै गैसे पर। आइ छौरी के चूल्हा जोड़ऽ आबै छै, बुझलियै? तऽ हम चूल्हा कीन के लेबै छियै। एहि छौरी के बजायब तऽ जोड़बा लेब। होते, जाओ जाओ जल्दी। होते, ले जो। अच्छा, ला।